देखी दे दी तते दे तो हम हल्ला तले थिए ये भौजी थुने ने थिए आ हमरा पाई देबे ती ती तल भाई बोला वो तुम किया छियै तो अहाँ ते हम पाई मदी थी ती तलम नहीं दी थिए पाई मांगे छो पाई रहती तब नहीं देब अहाँके पाई हम अहले बा तोन पाई आ भैया दे तो थाक के पथेल थे पाई की भेलै है तो भैया गड्डी पठै गए त कर्जा फरियावा लागी के कहलकै हमर नोल्हा भाई के दिन उड़ैतै तो लो बात ओमे हमर पाँचो तो नहीं बनता ये पाँच धन्य बनता कैला कथी करू 500 के कोन काम है 500 के अहाँ के हमरा भैया फोन तो ताने रहे ले लूप तो बोलिए का दाल खा लिए तू एक रुपया नहीं हमरा लग कत से दुआ के हम चोरी करे जाओ कि गाछ पर से तोड़ू देखियो अपना हाई एंटिंग पेंटिंग में खाता कर तो कोनो बात नहीं हमरा दिए में आके मोल दिया हां एंटिंग पेंटिंग हम ही करे छियै घर में जोड़ियो ने सब सामान तब बुझाइत देखियो भौदिया हमरा नहीं देवे पाई नहीं तो हम थाना ला जाओ एक काना लागू अच्छा भाई के फोन करो दाई के फोन करो ककरो फोन करो हमरा ला फूटी कौड़ी नहीं आके दियला आ बौका लोला तो हमने मुंह लगबो दे तू आते दे तू दे तू पहले बैठू कथी दे तू आते आते हैं? कथी देखू देखू खोज में बांधने छी ले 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 हजारी आते पतोर विधवात नहीं है पागल कहीं क्या ए देखियो हमरा पाई नहीं देवे तो बड़ी बुला हाल हुआ थे बात बुझ लियो धौल ते हम एक तो तुली तो खाली ला दे ए दीदी थुर बता ले आए सारे गांव में कोई मर गेलै कटिहारी कोई चल गेलै की आर कोई नहीं आबै छै भोरे से दुकान पर ओ दादा आ सारे स्टाफो के जे खोजे छियै तऽ ने बाप के धिया पुता जकाँ आबै छै ओहिके बिहान भेला भागि जाइ छै साढ़े एते बड़का दुकान हम अकेले केना चलाउ साफ सुथरा करे में दिक्कत हुए ना ग्राहक अबै है खाली बहारै छी आ फेर साँझ में लगबै छी बहारै छी लगे जरा ई मंदिर रहै रे ए गांव के लोग सब तोरा सबके भेल कथी सार घर घर में या कुल जाय हो श्मशान घाट में कि आबे दुकान में सारी एको को धियो पुता ने आबि जाय छले रे एगो चॉकलेट में तीन गो फ्री भैया हाँ तो कहली रूपचंद में दुकान पर अयती नहीं तो कोनो सामान नहीं देते कैला तोरा के मन तन खराब भ गेलो हा बड़ बढ़िया फरहर चलो हा कथी भेलै से कहा ना भेलै है कुछो नहीं हमरा हाथ में ढौआ नहीं है आ उ ढौआ लागी नाच नचाई नहीं है के अरे बा ढोवा लागी नाच नचेने हो हाँ तो अब नहीं है तो कतौ से तोड़ के दिए हम हम तोरा नाचो आबै छौ करे से भैया से बात नहीं हम इहे कहल छलिए कि घर से कोनो सामान उमान लऽ के अयतै है, तो एगो देर हो एते दुलारू देर हो आ 50 25 के खाए लेलकी तऽ ओहिमे तू कैला हिचकिचाइ छौ से बात नहीं है हाथ पर ढोआ रहे छल तो देबे करे छली अब नहीं है तब वो हमरा अति परेशान कइने है उहे कह देली कोनो सामान घर से उठा के लऽ के अयतै तो ई नहीं राख लेते आ सामान नहीं देते है तऽ हाथ बधौआ ना होते केकरो से कर्जा बारे ला ना ला और छोरा के देवा ना हे हरू भऽ जतो आखिर देउर तऽ तोरे ह ना आ कहा तऽ एते बड़का दुकान खोलने छी आ धिया पुता खते ना तऽ बिक्री कतऽ से चलते फेनु नया सामान कतऽ कतऽ हमर चॉकलेट अरुआ गेल कोको काला देख जो खटा गेलै ए तो एक दुकान के सामान के हम ठिका लेने छियै खटा हुआ मीठा हुआ से हमरा कोन मतलब अरे बा तू तो हमरे में भरे के गेला ना ना तो आ तो हमरा दुकान है तो कोनो सामान लेबे तो अच्छा तू कह देला तो न लेबे भेलै ना आ लेते तो हम कह दै छी नीमन बात नहीं होते तभी से आँख नीचे कऽ के पैसो के मतलब कथी अरे बुझ गेली अब कह देला तो तोरा घर के सामान नहीं लेबो लेकिन जे कहै छो जे ठके वाला बात सरासर गलती बजी जा तू केकरा ठेक लेलिए ई बात कौन सार कहल को हा हम कह देल कनी हट के रहो ढकिया में भिड़ैत आ ला हमरा घर के कोनो चीज नहीं रखते हम से कहल नहीं रखबो जा ना तो तोरी के तोरा घर के चीज में कथी हो अमृत फेटल हो तो एहन कहीं केकरो भौजाई भेल गे मागे ई मर्दाबा कतऽ चल गेलै दोकान के छोड़ के एको बाजी कहबो नहीं करी है जे हम बाहर जाब दोकान में आके बैठू से सुनबे नहीं करिए वही दुआरे रही दोकान खाली खाली तो भऽ जाए बिना बेचले सामान गायब भऽ जाए रास्ता पर का दोकान है क्यों होती टहल के लऽ जते सामान इहो मर्दाबा के बुद्धि कहिया होती कि जाने के लिए पूंजी लगा लिया छोड़ दे इहो ने जकरा आबे के मन आते जकरा जाए के मन होती सामान लऽ के जते आबे मर्दाबा के दुकान पर बैठी नहीं देबे ओकरे कभी भनसा भात तू कर हम नहीं दुकान से मारब वरना ये कितना पकड़ चाउर हबैया तो तावली देखियो पूरा ये चाउर ना हब ई चाउर के टुकड़ा हब खुद दिए हम खुद ही नहीं लै छियै लो नहीं लेती खुदी खुद ही देखी नहीं छी कते टूटल है चाउर ई हम चाउर के अथी करते केना लेबी इहो तो हो ना क्या रुपया होते कहीं तो रुपया नहीं होता है एको किलो जोकर न है ये कते ये दाम किलो तो लगैया ये थी ये भौदी लो 20 रुपया होत आ ये बीते रुपया त कते 1000 दे दो ए रुक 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 ए, रुक ला, रुक ला, ए, रुक कथी ए बड़ा 20 रुपया नहीं देबो उधारी। कथी पर जाओ? 20 गो पाइयो नहीं देबो। ये 20 रुपया। चुप्पू ना, यही छोरा के सामान ले भी के नहीं। कैला कैला? तोर भौजाई हमरा खानदान के हुलिया के गेलु कि तोरा घर के एको गो सामान न लेबे, खास करके तोहर। हौ तो हमर भौजाई तोरा तथु तहल त तोरा ताम त थी तोय लग गेले कथु त धरा भुतिया के दल दी। तू कथी बुझी छी बेचता? अखन ते तोर भौजाई भरि गांव ढिढोरा करती गैस गरुआ भैया के बेईमानी वाला सामान सब किनै छै, ओहन दुकान हमर नहीं है। जो भाग। ये बेईमानी एमे कथी के भेलै? अहाँ नहीं बुझी छियै, एकर भौजाई जाय छै कहि एको गो सामान ई छोरा के तंग करियै आ एकर सामान रखबे कहीं जेकर भौजाई तोरा जोरे झगड़ा कलकौ त केते तू फरियाबे। हौ झगड़ा कतौ जाय त हम थी ने। ए जाबे कि नहीं जाबे? हम थी ने, हम थी ने, दोने भौजाई से फरियाइए। तू तिहन ते आ। ऐसे रे देखबे त लेलता छै एके झापर में देख। ए त तू नहीं लेबा ना त बहुते बहुते दुकान वाला है, जाय हम बेचलो दोसर दुकान पर। त बहुते सामान की कर तो अपना घर में के सबे चाउर के बोरा जोरे दोसर दुकान में द दियही। लेकिन तोरा अपना दियो नहीं अब तीन। हां जरा ते बिना दिमाग में सोच लाग दिए सार घर घर आने देबे से त सामान नहीं देबो तोरा हम आ ताव लाबो त देबे न दी न दी खुद ये ताव। कस्टमर तो तोड़ लेली। अबे भोर से वही ना तो ये को कर ले ला के आधा किलो चार ले ले खुद ही ओइमे से तोरा दिन चल जातो। दिन चल जा नहीं रहे से अहाँ दुकान छोड़ के गेल छल कत। ये बात से ना है, दोसर कोई के सामान किनु ना लेउ ना, लेकिन वो छोरा के सामान नहीं लू। तो दुकान छोड़ के कत तो पेशाब करे गेल छलियो। यहाँ के दुकान छोड़ दे चल जा छी टॉयलेट में भरना हुआ। ए तकरे पेशाब नहीं करू त कहने पड़ी है ठेला पड़लो दुकान छोड़ के जाय के। सुन दुकान पर नहीं रह के चलू कत और ये नहीं रह तू बात जोरे घरे। ये हम दुकान चलावा तू बा रंग बिरंग के आदमी दुकान पर तो दुकान चलाबै छै। ये रंग बिरंग के आदमी अभी तो हमरा थुथना तोरा घर चलाइले न जो दुकान अभी चलाबे पर अपना दुकान चलबै। चुपचाप जो घर चलोगा ई दुकान पर आइला ये सब दुकान पर अथी करे कहां दुनी अथी करे एकला दुकान पर आइ दिन हम नाम चल आय रे कथी भेलौ कथी ला बजते जाय छै ने? हौ देखत ई ई ई ताल खराब है आय। हे खराब काहे चाउर कते बढ़िया चाउर है। तो रुआ के बहु कहे बोल थुदी वाला है बोल। हे खुदी वाला काहे ओने ओहने कहल को तोरा कते दुकान पे गेल छलिए से? ओकरा दुकान पे गेल छलिए बे त बुझल। हां ई हमरा भौजी के ताउल है बुझल ने। तो कथी तो हत गलुआ बोल तोरा भौजी हमर बात कहत ते दुआरे तोरा ताउर नहीं लेबू थाल घुमा देला त। ए से कहल को? हां आ तोर की मन ई चाउर बेचे के मन हो तोहर? हमारा धौआ नहीं बुझल थाइला बल मन तलिया थाइला मन करी हो ना त रुक हम जे कहै छी से बात सुन। तू की कर ई चाउर हमरा the they. नहीं हो हम तोरा नहीं देबो तू खा लेबा तब। रे हम नहीं खबो, हम तोहर चाउर ई बेच के आनि दै छी तोहर। रे तू गेलियै त नहीं लेलको तोहर भौजी कहि देलको त आ हम जब लके तू लेते कि नहीं लेते? किनका बात बुझ ना। आ तो बल होती आल है तोरा तोरा पतेल त माने नहीं लगा ओइ तो मारते हमरा के ना। हम कहबै रूपचंद माँ के चाउर तब ना हमरा मारते। अच्छा ला ला सुन ना 5 रुपया दिए हमरा में से। हम तोरा हम दे 3 बस हम तोरा थिए बथे। हां हां दाबेत काब ले ले होती ले दाब थाल के ओत अतगलवा बदे अपने हम होती आल थी चारों का बेती होती आल थी हम आप तना पता लगा सके कि रूपचंद में के तावल है ई दाव बेत काब त जल्दी हम अते बैठे थिया। सर हमरा गांव में चोर सब केते है दुकान में लाइट आरो न रह दै छै जते बेरी बनै छै लकड़ी में ओते बेरी कथी भेल अकेला रे की कहियो होशियार चंद देखी ना आ ये रखै छी त सामान चोरा के ल जाइ छी लाइट आर ओइ दुआरे लकड़ी में बांधि देलियै सारी ओइ खोचका खोचका के एकर पाट पुर्जा निकालि लेने कहता एहन कहीं आदमी भेला। बुझबे करै छौ कि गांव के आदमी सब है भिखमंगा। हम त कथी कहै छियै भैया ओइ लाइटर के ने डांडा में बांध के रखा जखने कोई लके भागतै त तुरंत ने भगतौ ने त बुझ जेबो के लके भागै छै। रे होशियार चंद तो अपन होशियारी तो अपने घर में रख। सर हम डारा में बांध लू कथी ई जंतर है जे डारा में बांध लू घूमत रहू कह कथी लागी आइले से कहलियै कथी? हां ई चाउर ला आ एकर कते पैसा होती त पैसा the they नहीं त कोनो चीज खाय वाला the they हमरा। बे पागल छे कथी भेलै? पैसा ई चाउर के के दे तू रे? है त पैसा न होते त खाओ। ई खुदियो के खुदी हाउ एकरा खाय वाला एगो बड़ बहुत लॉलीपॉप होतो लेबे मात्र लॉलीपॉप मात्र न त कथी आइ रे। हां सर डलिया त चिन्हा पर से में के बुझाइ छौ। हो तू दुआई पर कैला डलिया पर ध्यान दे। ई डलिया कतऽ से ले ले से कहता? हम अपना घर से ले ले चाउर तो कर निमन है चाउर हे देखो त चाउर के त गोली मार सब चाउर के मुंह त ओहने रहै छै ई डलिया के मुंह कनका चेंज बुझाइया। तो हमरा के दादा ना एक एगो लॉलीपॉप होती त एक एगो दादा ना ले ले ले। हां दादा सर लेकिन हमरा लॉलीपॉप देबे के मन नहीं करी हो। लॉलीपॉप के उ गोलका हटा के पाइप देवे के मन करै छौ ई ई डलिया के कारण। दौ तो डलिया पर कैला जाय छ तू तू दादा हमरा जे देबा से ले एके गो दू गो होतौ। हां हां दू गो दू जो। ला हम जाय छी ला। आ डलिया रे तू धोला ना हम आबै छी बाद में त ल जायब। तू रे बा रे डलिया बा हमरा शंका लगिला ना तो डलिया फलिया सर केहन कान डलिया आउ ना कहिया के डलिया आउ सर एहन दुकान में हम ना रखबे सर। ई तो वास्तव में डलिया के मुंह सर डलिया के मुंह सातो पता रूपचनमा के डलिया जका लगी है। ई सर होशियार चंद कोनो होशियारी तो नहीं कह देलक हमरा। तू छोड़ हमरा कथी हमरा तो होशियार चंद लके अली तब रूप कोई कुछ करो। अले होशियार तन हां लेकिन मान देलियो तोरा ले कथी भेलो थाल हमला हाथ दे देलियो बे तो तत गलवा केना त भदल तू हमरा दे बात छोड़ दे। आ तब तोला हाथ तो बुधबल के ले लूपतन में के थमा ले थे बात। लेकिन ओकरा शंका छलो भ गेल रे डलिया पर। हां डलिया पर छले शंका भ गेल। ये थाल अपना थो ना अब थन था मालो तथु मालो। हां लेखो। अरे ओई कते निमन लगे छै रे। अरे रुक जा ये रे यन्नी यमहर यमहर ए तथि आ ये लॉलीपॉप कत से खाइ छियै? आते बाप के घर था हे बेसी अंट संट नहीं बाजू। ये त हाथ हम खाइ दिए ई होतियार दल देलकै हमला तो उ अहाँ केन देलियै या बौआ? हां हां हम ही किन देलियै। तब ठीक है त खाओ। जाओ ना ये था तुम्हारी ले थी और ई चल गेलै। तेरे गेला बोला हमरा तो डरो भ गेल छल तोहर भौजी तू तो हमरा पतलाइयो देबा हौ। तोहर भौजी हो तेहन लथार मारे छै हड्डी गुड्डी तोड़ दै छै। ओ तल मन लहबो बाप निया बुधत ते त त थाही एना कर ना। हम जाइ छी आइ घरे जाइ छी हम खाते खाते जाइ छी घरे। जा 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 ले हौ हौ तू आब ना कथी भेलु तोरा? तले तथी हां ई हमले धोआते है ना। हाँ। आप दा अरे तू हम कनका मेहनत कैलियो तो हमरा एक दिन चाटे लागे। आ हेले बा तनता मेहनत केला गत कनका तत लागत आप भ गेल निकल ना। रे रूपचनमा तू बदल गेले बुझी छे आइ दिन से फेर देखे मौका आतो तो हम नहीं कुछ करबो। जा ना। हां जाइ छी ना। ये बेल हमरा मातले तो तो ताम लदी तो बाल बाल न अपने हम ढेल लाब। दुकान पर तो नहीं छले ना ओकरा घरे जाइ छी घरे पहले पूछबा तब जे झूठ बजलकै तो नतीजा लगा दे मुंह छनर कुर्बानी के। ई मर्दवा गेले बाजार करे सामान सब लाबा। ये अहाँ के दिमाग में कथी चलैया? आय लोग के ठकने जा फिर छिया है कथी भेलै यहाँ के? अहाँ जो हमरा लड़ाई नहीं करे के पहले हमरा अब तक कहू हमर देव कथी लगे गेल छ दुकान पर आ कि उधारिये ले लगल लॉलीपॉप? अहाँ के देव? हां रूपचन मा ना पड़ोसिया। ये सुनो ये तो खुद ही लके गेल छल हमरा दुकान पर लेकिन हमर घर वाला ओकरा और नहीं देलक हमरा दुकान पर। कनी आओ त जब और नहीं लगे लॉलीपॉप कत से खलकै या? हे तो भर गांव में हमरे कीटा दुकान है और दुकान नहीं देखल बा हम दौड़ के। देखियो बेसी नाटक नहीं करू कथी लोग आइ हे अपना घर आदमी के पहले समझा लू आ बुझा लू दोसर के जाके जे औरी देखबै छी ना तो ठीक वाला बात नहीं होत। ए आई के मतलब अहाँ नहीं देने छी? हम देने नहीं त नहीं कहतियो। छोड़ू अब हम केकरा मुंह लगाओ केकरा तो गला पकड़ा अपने घर के आदमी खराब है त उहे ना दोसर के जब कह लागी अपने घर के आदमी के बुझे पड़ले ना कते के रोकबै। लेकिन हम बुझे छी कुछो तो बेचने आ केकरो दुकान में छोड़ू अहाँ के बेकार कुछो कह। ये सुनो उहे खुदी लगायल छल होत ना उहे हो दोसर दुकान हमरा के कहै छै तू नहीं देबा त हम दोसरे दुकान में जाएब तो वही में हो देने। ठीक है एकरा घर जाके हम 32 साल तोड़ देब रूपचन मा। ई बाप रे बा तान जे तोड़े है बुझा चले जेकरा देव के हम गला घोंट देने छिए। एहन एहन मोगी सबके त दुकानो पर नहीं आबऽ दिए की है। ध्यान खुलि गेल।